आइ पहिल बेर बनेलहुँ हँ ई प्यारी प्यारी स्माइली ब्रेड, जे देखते चेहरा पर मुस्कान और मन में खुशी आबि जाइए। ई बच्चा सबके खास फेवरेट रेसिपी रहल अछि ई ब्रेड। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम स्माइली ब्रेड बन के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। ई हम फर्स्ट टाइम बनेलियै, लेकिन ई बहुत परफेक्ट बन के तैयार भेल छला। बनेनाइयो बहुत आसान छै। रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड पर नया अछि, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब आ देखला के बाद रेसिपी कनिको नीक लागत तऽ वीडियो के लाइक शेयर जरूर करब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। सबसँ पहिले तऽ हम एकटा बाटीमे रखलहुँ हँ 2 चम्मच चीनी आ 2 चम्मच राखि लै छियै तऽ हम इंस्टेंट ड्राई ईस्ट। ई ड्राई ईस्ट कोनो भी किराना दोकानमे बहुत आसानीसँ भेट जाइ छै। ताहिके बाद सुसुम गरम दूध एतऽ हम रखलहुँ हँ। आब एहिके नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। आब एहिके हम झाँपि कऽ छोड़ि देने छलियै आधा घंटाके लेल। आधा घंटाके बाद एतऽ चेक कऽ लै छी। देख सकै छी एहिमे नीक जकाँसँ झाग बनल छै। ई झाग बननाइ बहुत जरूरी छै, इहे ब्रेड फुलाबऽके काम करैत अछि। साथे एतऽ हम 3 बाटी रखलियै मैदा। आब एहिमे हम राखि लै छी 3 चम्मच पीसलवला चीनी। यदि पीसलवला चीनी नहि छै तऽ कोनो भी चीनीके पीस कऽ लऽ सकै छी। ताहिके बाद एतऽ हम ई ईस्ट जे फुलेने छलहुँ हँ ओ राखि लै छी। 2 चम्मच भरि कऽ एतऽ हम रखलहुँ हँ बटर। बटरके जगह एतऽ घी भी राखि सकै छी या तऽ सनफ्लावर तेल भी लऽ सकै छी, लेकिन ई बटर रखलासँ एकर टेस्ट आओर नीक होइ छै। आब एहिके हाथसँ नीक जकाँसँ मिक्स कऽ देलियै। ताहिके बाद एहिमे आरो दूध राखि कऽ एहिके नीकसँ सानि लै छी। नॉर्मली जेना आटा सानै छियै ओहिसँ नरम आटा लगाबैके। 10 मिनट तक सानला के बाद एकरा स्मूथ डो बना कऽ हम तैयार कऽ लेलहुँ हँ। देख सकै छी। आब एहिके हम छोट छोट लोई बना लै छी। एकटा लोई के लऽ कऽ हाथ के बीच में राखि कऽ एहिके हम गोल बना लेलहुँ हँ। सेम प्रोसेस से बाकी बचल सब लोई के हम एतऽ गोल बना लेलियै। एहिठाम हम मैदा छीट लेलहुँ हँ। ताहिके बाद ई लोई सबके हाथसँ प्रेस कऽ कऽ कनि चेपटा बना कऽ पातर बना लै छी। अहिना के सेम तरीकासँ एतऽ हम सब लोईके टिक्की बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ। आब एहिके हम एकटा ट्रेमे तेल लगा कऽ राखि दै छी, जाहिसँ कि ई चिपकतै नहि। एहिके ऊपरसँ सेहो तेल लगा लेब तऽ ई सुखतै नहि। ताहिके बाद एकटा सूतीके कपड़ासँ झाँपि कऽ 2 घंटाके लेल कनि गरम ठाँवमे छोड़ि देबै, जाहिसँ कि ई फूलतै। एकरा फूलनाइ बहुत जरूरी छै। देख सकै छी साइजमे सीधे डबल भऽ गेलैए। ताहिके बाद एकटा लोहियामे एतऽ हम तेल राखि लेलहुँ हँ। तेल कनिके गरम भेलैए, ताहिके बाद ई ब्रेड सब हम राखि लेलियै। हल्के हाथसँ एहिके ऊपर ऊपरसँ भी तेलके छींटा देबै, जाहिसँ कि ऊपरोसँ नीकसँ फूलतै। 1 मिनटके बाद एहिके हम दोसर साइड पलटा लेलहुँ हँ। हल्का एकर कलर चेंज भेल छै। आब अहू साइडसँ 2 मिनट तक हम पाकऽ देलियै। ताहिके बाद एकरा हम दोसर साइडसँ पलटेलहुँ हँ। देख सकै छी एक साइडसँ ई गोल्डन ब्राउन भऽ गेल छै आ 2-3 मिनट तक पकेलाके बाद दोसरो साइडसँ ई नीक जकाँसँ पाकि गेल छै। एकर कलर चेंज भऽ गेलैए। एहिठाम ई ब्रेड के छानैत काल गैस के फ्लेम एकदम मीडियम लो राखब, जाहिसँ कि नीक जकाँ से पकतै भीतर तक। अहिना के सेम प्रोसेस से सब ब्रेड के हम छानि कऽ रेडी कऽ लेलहुँ हँ। ई ब्रेड जब कनि ठंडा भेलैए 2-3 घंटा के बाद, तब एहिके हम एकटा चाकू के मदद से बीच से चीरा लगा लै छी। देख सकै छी कते नीक जकाँ से फूलल छै, पूरा फ्लफी और सॉफ्ट बनल छलै ई ब्रेड। एहिके ऊपरसँ एतऽ हम राखि लेलियै कॉर्नफ्लोर आ दूध मिक्स कऽ कऽ चीनी धऽ कऽ बड़का कऽ क्रीम जकाँ बनेने छलियै, ओ फिलिंग एहिके भीतर हम भरि लेलियै। एहिके भीतर चाहू तऽ चॉकलेट के फिलिंग भी भरि सकै छी। एहिठाम हम डार्क चॉकलेट के पिघला कऽ एकटा कोन में फिल कऽ देलियै। ताहिके बाद एहिके ऊपरसँ हम ई हल्का डेकोरेट कऽ लै छी एहि ब्रेड के। एना कऽ डार्क चॉकलेटसँ जब ई ऊपरसँ कनि डेकोरेट कऽ देबै तऽ ई देखहोमे सुन्दर लगै छै आ खाओमे टेस्टी बनि जाइ छै आ बच्चा सबके तऽ ई ओहुना फेवरेट रहै छै। एहिके ऊपरसँ हम ई चॉकलेटके दाना सब सेहो राखि लेलियै। एहिठाम हमर ई स्माइली ब्रेड बन तैयार भऽ चुकल अछि खायके लेल। देख सकै छी देखते कते आकर्षक और टेस्टी लागि रहल छै। खाहू में बहुत टेस्टी बनल छला। प्लस पॉइंट ई छै जे घर के बनल ताजा और फ्रेश सेहो छै आ बनेनाइयो बहुत आसान छै। ई रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। यदि रेसिपी नीक लागल है तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कर लेब। साथे कोनो किसिम के सलाह सुझाव और कंफ्यूजन रहल है तऽ कमेंट बॉक्स में जरूर बतायब। चलू तऽ आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।